हेलो। हाँ बाबू, कतऽ पहुँचला? दाय, अखने स्टेशन पर उतर लियौ हन। स्टेशन पर आबि गेला? हाँ। ओ। जाइ छियौ बस स्टैंड, ओतऽ से टेम्पू पकड़ि कऽ तब अबै छियौ। ओ, कते देर में एबै? एक डेढ़ घंटा लगबे करतै की। ओ, एक डेढ़ घंटा? हाँ। ठीक छै, हम मम्मी से बात कऽ लेब। हेलो। हेलो। कहलहुँ कतऽ तक एलियै हन? अरे की कहै छी, ट्रेने 3 घंटा लेट छलै। तऽ कतऽ पहुँचलियै हन? अखनी उतरबे केलहुँ स्टेशन पर, जाइ छी आ बस स्टैंड, ओतऽ से टेम्पू पकड़ तब अबै छी। अच्छा ठीक छै, आबू ने आ ठीकसँ आयब आ बस स्टैंड जायब तऽ ठीकसँ कोनो गाड़ी आर पकड़ि कऽ जल्दी आउ। कथी अहाँ गुदुन गुदुन करै छियै आँय? कहलहुँ कि अहाँ कथी सब खैबै, हम खाना आर बना कऽ रखै छी, अहाँ जल्दी आउ। बहुत खुशी छी आइ हम। अहाँ जे बना देबै सबटा नीके रहतै, बुझलियै? अच्छा ठीक छै, हम रखै छी। तिलकोर के तरुआ जरूर तरि लेब। ठीक छै, किया नहि हम तरबै यौ? 5 साल पर अहाँ आबै छियै तऽ तिलकोरके तरुआ कि अहाँ जे के तरुआ कहबै, सबटा हम बना कऽ रखब अहाँ लए। ए चुनालाल। हाँ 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 अरे जल्दी गाड़ी साफ कर यार। अरे साफ कर रहे हैं, साफ कर रहे हैं। ओ धरोरा, आशापुर, बेनीपुर, पाली, घनश्यामपुर, लगमा, रसियारी, ओ यहाँ बजा जाओ। हाँ, लगमा रसियारी होते हुए ढोराईपुर, ढोराईपुर। ओ धरोरा, बेनीपुर, आशापुर, लगमा, रसियारी, पाली, घनश्यामपुर। यौ भाई साहब। हाँ हाँ। हाँ। कहलै कि एतऽ टेम्पू उम्पू नहि मिलतै? की बात सरकार, की बात? हमरा ढोराईपुर जेबाक है, बुझलहुँ? ढोराईपुर अरे आओ, जेबाक आओ, है। आओ आओ आओ, यहाँ गाड़ी में आओ। अरे यहाँ। बैसू ना, बैसू ना। नहि नहि, ई गाड़ी में नहि, ई गाड़ी में भाड़ा ज्यादा लगै है। नहि, ई गाड़ी में नहि बैठब। यो सरकार, कोन सस्ता वाला खोज रहल छियै? टेम्पू जे हाँ। 25 से 30 रुपया में पहुंचा दै है। अरे ते तऽ टेम्पू- नहीं मिलत। हाँ। आइ टेम्पू वाला सब हड़ताल केने है कान, आ जे हो एगो दूगो आयल छलै सेहो चलि गेलै हन। देखियौ तऽ हम कोना जेबै ढोराईपुर यौ? अरे अरे सरकार, बैसू ने यौ, बैसू बैसू ने। ने। चिंता कथी ला करै छी अहाँ? क्या गो पाइ कौड़ी लेबै? अरे जे उचित भाड़ा हेतै से तऽ लगबे करत भाय। हाँ। नहि, देखियौ, खरियार के कोनो बात कऽ लेब तऽ ठीक रहत, बाद में झंझट किया करब हम अहाँ से? किया यौ सरकार, अहाँ किया भाड़ा के बारे में पूछि रहल छी? अहाँके मालूम नहीं है से? नहि तऽ हमरा केना मालूम रहतै? हम तऽ 5 साल से पंजाबे रहै छियै। नहि पंजाब? हाँ। 5 साल से? पंजाब। 5 साल पे घर जा रहलियै हन, तऽ हमरा केना पता रहतै जे कते किराया है ओतऽ के? हाँ, बाजना बाजना। मुल्ला तऽ फसल लगै हो कर मालदार पार्टी हो। अरे ना। रे, ई हाथ से छुटबक नहीं चाही। नहीं नहीं नहीं, देखी ना। सिर्फ ओकरा के क्लच के चाप के राख। चापै छौ, चापै चाप। छौ, हाँ। आ सोझे पैसा एकरा पैसा। ए, कथी सब बतिया रहल छै? जल्दी करू। 5 साल पे एलियन पंजाब से? हाँ हाँ हाँ। अरे बाप रे बाप। यौ सरकार, लेकिन बहुते दिन पर अहाँ एलियै। कहे ए, देसी मुर्गी आ बिलैती भाषा है ना। ए, गाड़ी जल्दी खोलू। अरे सुनिए। अरे सुनिए। सुनिए ना भैया। हाँ। अरे ये सामान लाइए ना, यहाँ पे आगे पैसेंजर और बैठेगा ना, यहाँ पे सामान नहीं रखा जाता है। अरे ई सामान हमरे लग में रहता, किया ने बुझै अरे छियै? लाउ ना, हम डिक्की में राखि दै छी, बात सेफ्टी मानल रहत। करू भैया, बात हाँ। मानल करू अहाँ। अरे बात की मान करू आय? ई सामान डिक्की में रख दियौ, अहाँ एतऽ बैठियौ, अहाँके बजाय और पैसेंजर बैठते तब। अरे लाउ ना, लाउ ना, लाउ ना, ये लाउ ना, बैग में बहुत सारा राखि दै सामान है, किया ने बुझै छियै? अरे तऽ की एतऽ चोरी भऽ जायत अहाँके सामान? आय लाउ ना यौ, बैठू। लाउ ना। बैठू, देर नहीं करू महाराज, देर नहीं करू। अरे ई बैग नहीं दे। अरे नहीं जेतै, नहीं जेतै, ई छोड़। बैग राख। नहीं जेतै तऽ जाउ यहाँ। चल, चल, जाउ, चल। जाउ जाउ, पाँच ए, भाई बस आगे जाउ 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 जाउ। अरे किया गोसा गेलियै अहाँ सब? जाउ। आँय? बोलो। किया गोसा गेलियै? तू जे भगबै छी आ भागि जेतौ आयल मुल्ला तऽ अरे तू हम की करबी? भगाबै छी, देखी ने, ओ अपने एतऽ हारि दारि के। ए भाई साहब, कथी ला यहाँ जो गुस्सा भऽ गेलियै? है तऽ अरे पैसे गुस्सा के नहि बैसू होब। ने तऽ जाउ अहाँ, झूठे के माथ नहि अहाँ माथा खराब छियै, करै छी। विवाह शादी के सामान है बैग में। तऽ तऽ राखि हम दियौ ने ओहिमे यौ की सरकार। करब विवाह शादी के किया नहि सामान? कहै छी? लाउ लाउ राखि। ए हे हे। लाउ लाउ। लाउ, बैठू बैठू, जल्दी या, बैठू। या। लाउ लाउ। ए, ए, ले बो, ए, ए, रख रख रख। चाबी ला, चाबी ला। जल्दी से बैठू ना, और पैसेंजर हमरा पकड़े। ए, चाबी लाबो ना। जल्दी बैठू। अरे हम देखी वाला उ वाला। हैया है बैग है, में। ये है दुनू बैग। घोरिया के रख, घोरिया का। हैया देखियो। नीचा गिरे के नहीं चाही। नहीं गिरा सरकार, जाओ। आओ आओ जल्दी। कखनी करे है, स्टार्टो नहीं केलक हन, लेटो भऽ जायत। आब गाड़ी खुलतै, हमर किस्मत के ताला खुलि जेतै। और कहियो सरकार, पंजाब में केना रहै छलियै? अरे ओतऽ काज करै छै कपड़ा फैक्ट्री में, बुझलियै? कपड़ा कपड़ा फैक्ट्री में? हाँ हाँ। बाप रे, तऽ बढ़िया पैसा कमाबैत होबै यौ। अहाँ सबके दुआ से जे बुझियौ जे किछु कमा लै छै पाइ कौड़ी, बुझलहुँ? चलू चलू, बढ़िया हाँ। है कन। आ 5 साल पर जा रहलियै हन घर आयो वापस। 5 साल पे जे घर जा रहल, अहाँके तऽ बोनस मिलत होत कंपनी के तरफ से? सब किछु भेटै छै यौ, बोनस, टीए, बुझलियै? टीए डीए सब चीज है ना? सब कुछ भेटै छै, टीए डीए। वाह। आब उतरै के समय चलि एलै हन, आब उतरि जायके चाही। यो सरकार, यो यो सरकार। हाँ। यो आबि गेली घर यौ। ओ आबि गेलै? हाँ हाँ। अरे वाह, हमरा पतो नहि लगलै यौ। महाराज, अहाँ तऽ सुइते रहलियै। बाबू एलै, माय गै, के माय, बाबू एलै गै, जल्दी आ ना। बाबू एलखिन? हाँ बाबू एलै, देखी देखी। बाबू, गोर लागै छियै। खुशी रह, खुशी रह। गोर लागै छी, पैर धो लिअ। बैठल बैठल देह हाथ दर्द करे है। आ ये पूरा बदलल बदलल से नहीं लगे है ये घर दुआर सब। हाँ, केना ने बदलल बदलल लागत? एलियै हन कते दिन पर से पता यऽ? 5 साल पर। जे 5 साल पर एतै तऽ ओकरा तऽ ओहिना लगतै ने जे बदलल बदलल। दूर जा। ये ड्राइवर साहब, जी। डिक्की खोल दो जी। यौ, अहें खोलि लिअ, हमरा कनि मुँह धो के आबै छी। आ जा। आँखि खोल धड़फड़ा दियौ। गेल। देखियौ रे, हमरा खोल होतै? अपने खोले। आ, कनि ड्राइवर आबै छी, बाथरूमो लागल है, आबै छी। अहाँ खोलि लिअ, निकालि लिअ ने। केहन आबै छी, ड्राइवर लिअ। साहब छै गिदा, खोलियौ ने। की जानै कहै छियै छी? खाना बना कऽ हम माय बेटी अहाँके आटिया बटिया झोइ छलियै जे कखन अयथिन। अरे ट्रेन लेट छलै, हम तऽ 3 घंटा पहिले आबि जैतहुँ, बुझलियै? हाँ, जा, कहाँ कुछो सामान छै यौ? जा, ई की भेलै? की भेलै बाबू? अरे दूटा बैग छलै तऽ डिक्की में। तऽ बैग हेतै तऽ आगे कहूँ रखने आगे हेबै। कहीं रख देने होता। हाय, बता भऽ गेलौ हाथ। आइ डिक्की में रखने रहिए हमरा सामने में। कहाँ इधर? ड्राइवर साहब से पूछियो ने यौ। ड्राइवर ड्राइवर साहब? पूछियो ने। ये ड्राइवर साहेब, ए कहाँ छी? आ, की भेल? ए इधर आबू, इधर आबू। की भेल, की भेल? यौ, डिक्की में जे दूटा बैग रखने रहे से बैग कतऽ गेलै? ए, महाराज, केहन आदमी छी कि घन चक्कर छी यौ, अहाँके ना मालूम हैत? देखियौ रे, गाड़ी अहाँके छै तखने खिना हम जे अपना पास में रखने रही बैग, तऽ यहाँ घीच के कहले पीछे में राखू। यौ महाराज, हम तऽ गाड़ी चलाबै छलियै, पीछे में तऽ अहाँ ना छलियै बैठल। अरे पीछे में यहाँ के सामने में रखल गेलै बैग यौ, आय। हाँ तऽ महाराज, अहाँके सामने में राखल गेल तऽ ई हम कब कहै छी नहि राखल गेल छल, मगर हम तऽ गाड़ी नहि चलबै छलियै। ड्राइवर साहब, सुनू ने, अहाँ ध्यान से कहियौ, हमर घरवाला सही दूगो बैग रखल के रहे डिक्की में? अरे हाँ, रखल के छल, तब इनके ना पता होते, गाड़ी में सुत रहलखिन। अब हमरा की मालूम कि सुतल है कि रुको जागल रुको है? रुको, पता लगे, पता लगे, पता। की भेलै बाबू? अरे अहाँ के संगे जे एगो भुटुआ मर्दाबा छलै छड़का, एतरे गो नाटे नाटे, वएह ने बैग पीछे रखै छलै यौ। कौन यौ, उ भुटबा? हाँ यौ, ये स्टैंड में जे बैग अहाँ उठा के जे डललियै तऽ भुटुआ मर्दाबा एतने गो नहि छल? अयो महाराज, कथी ला दिमाग खराब कर छी, उ पैसेंजर छलै। पसिंजर छलै? हाँ। अरे बा, ये हम लूट गेलियै, ये बर्बाद भऽ गेलियै। यौ, बर्बाद ने, आब केना हेतै अपना बेटी? बाप रे बाप, ये 5 साल के कमाई छलै ये। अयो यौ महाराज, हमरा 500 रुपया दिया, हम जाइ छी। यौ, हम लूट गेली, बर्बाद भऽ गेलियै 500 ड्राइवर साहेब। रुपया देबै यौ? अरे हमरे उ नहि जानै छी। यौ, हमरा बेटी के बियाह करै ले हमर घरवाला 5 साल ओहि पंजाब में तपस्या दऽ कऽ केना के एक एक पैसा जोड़ि कऽ अयलै जे हम बेटी के बियाह करब, आ नहि जानै की ते बड़ा हादसा भऽ गेलै यौ ड्राइवर साहब। ये 3 लाख रुपया छलै एहिमे ये। अयो। ये गहना जेवर सब छलै जे बेटी के हम धूमधाम से बियाह शादी करब। केना छोड़ा कऽ लऽ गेलै? हाँ, से देखियौ, दुनू बैग यहाँ से पार भऽ गेलै आइ। यौ महाराज यौ। बाप रे। चलू गे दाऊ। बाप रे बाप। ये बर्बाद भऽ गेलियै। हेलो अरे चुप रे, जाओ ने। ये हमरा बेटी के बियाह केना होतै ये? ये हमरा बेटी के बियाह कोना होतै ये? जे मैं सब कुटुम्ब के सबके कहि देने रहिए और उसके टोला मोहल्ला सब जाने छलिए फल्ला के बेटी के बियाह छै। आ देखियो 22 तारीख के बियाह छै अपना बेटी के, आब कै गो दिन बचलै। ये कते सपना हम देखने छली जे जाइ छी बेटी के विवाह धूमधाम से कर, ताहि दुआरे 5 साल तक पंजाब में हम दिन कटली, एगो एगो पैसा जोगा जोगा के रखे छली जे बेटी के बियाह में एतना खर्चा करबे, एतना खर्चा करबे, एतना खर्चा करबे। अब की जवाब देबै कुटुम्ब के यो? चुप न बाबू। गे बाप रे, गे तोरा केना बियाह होतो दाई गे? गे केना तोरा बियाह होतो गे लाजो? गे केना होता गे? आ सब अंगने में रहो, अंगने में रहो। कहाँ जाइ छी? हम जाइ छी बस स्टेशन में देखेला हमर बैग की भेल। खाली है नहीं तो जा। ये की हमर बैग रे? बाप रे रे, हमर बैग की भेल रे बाप? गे दाई, गे दाई, बर्बाद भ गेल। हाँ, हमर रुपया वाला बैग। लाल। हेलो। सुनना, वो स्टैंड के तरफ गेलो हम, बुझला? स्टैंड से तू भाग के रह। अच्छा, ठीक हो, ठीक हो। पैसा हमर 5 साल के कमाई, बाप रे बाप, बर्बाद भ गेल। यहीं पर चले, यहीं पर गाड़ी लागल छलै। कहाँ कोनो गाड़ी के देख रहल छियै? यहीं पर छलै, यहीं पर गाड़ी वाला सब छलै। कहाँ के पर देख रहल छियै? कोना होतै हमरा बेटी के बियाह? जिंदगी भर के कमाई हमर बर्बाद भ गेल। एगो एगो रुपया जोगा के रखने रही जे बेटी के बियाह हम धूमधाम से करब। देखियो केना हमरा गला काट लग रे बा। रुपया वाला बैग हमरा ला पार भ गेल। बाप रे, कता गेलै? के लगल होत हमर बैग? के लगल होत हमर बैग? ये कहीं नहीं मिले पैसा ये। नहीं मिलल बैग? ये पूरा स्टैंड पर खोजलिए, कतौ नहीं पाई मिले। अब केना हेतै हमर बेटी के बियाह यो? ये कोना बियाह होते लाजो के ये? कोन जन्म के ई परीक्षा लै छियै? कोना हेतै हमरा बेटी के आब बियाह? अब नहीं भरोसा छै। अब हमरा वएह काज करे पड़तै, वएह काज करे पड़तै हमरा। कथी? की कहै छी? कथी करऽ पड़तै? हम चाहै छी कि तीनू आदमी पॉइजन खा कऽ हम मरि जाए। कर कुटुम्ब से समाज के की जवाब देबै आब हम? ताहि दुआरे तीनू आदमी जहर खा कऽ मरि जाउ। जहर लबै छी। रे 5 लाख रुपया लऽ के अपने ठोकसे के चक्कर में छ रे। आधा आधा कर जल्दी से। दोस्त, एतेक चोरी तऽ केने छलियै, लेकिन एहन चोरी नहि केने छलियै दोस्त। एहन चोरी नहीं केने छलियै, कहै के मतलब रे? हमर कहै के मतलब, आइ देखी ये बेचारा के चोरी कऽ लेलियै पैसा। आइ देखी अपना आर के कारण तीन तीन गो परिवार दोस्त जान दऽ रहल छै, अरे जहर पी रहल छै दोस्त, अपना आर के कारण। अरे वो सब छोड़, हम नहीं जाने छियै, आधा आधा कर पैसा के। नहि दोस्त, एहिमे से नहि तोहर हेतौ, नहि हमर हेतै। ई दोस्त बैग लौटा दै छै ओकर। तू पागल छै? हाँ, पागल छै? एते मेहनत कऽ के तऽ ई काम के लिए हन, आ एकरो तू पानी में फेरे के चक्कर में छै। जल्दी आधा कर, आधा आधा। दोस्त, तू नहीं बुझबिही, दोसर के धन दौलत लेला से राजा नहीं बन जाए, बुझलही? ताहि दुआरे जकर पैसा है तकरा लौटा दै छियै। अरे अपना आर के कारण किया तीनू परिवार मारे कथिला तू हमरा माथा खराब केने छै? हैं, ला जल्दी पैसा, आधा आधा कर। नहीं दोस्त, समझे के कोशिश कर। अरे देखी, अरे पैसा के कारण बेचारा के बेटी के विवाह टूट जेते, आँय? वही के कारण बेचारा तीनू परिवार जहर खाइला जा रहल निकल। ताहि दुआरे हम एहन गलती नहि करबो। अरे वैसे हमरा की मतलब, एते के चोरेलिए तऽ कुछ भेबे नहि केले, आ एकरो एकर चोरा लेबै तऽ एकरा कथी बिगड़ जेतै रे? कुछ नहि बिगड़तै। ला, ओइसे चिंता करै छै। दोस्त, एते तऽ चोरेलिए लेकिन कोनो आपत्ति नहि भेलै, लेकिन एहि बेचारा के देख के हमरा जेना लागै मन में केना दुन होय लगलो दोस्त। अरे मन से हटा, सोचबही दिमाग में तो ओकरे ख्याल एतो। चल पैसा आधा कर चिल्ला। बाप रुका, मर जा, मर जा, हम जहर खा के मर जा, पागल छियै? आँय? नहीं, हमरा मर दे। नहीं बाबू। मर दे हमरा, जहर खा जान के चलि मर जेतै जा। तऽ धन नहि एतै। अगर जान बचल रहत अहाँके तऽ बहुत पैसा एतै, कौड़ी एतै, बहुत धन भऽ जेतै। अहाँ ई की कहि रहल छियै पागल जैसे? अहाँ जहर नहि खाउ। रुकि जाओ अहाँ सब, अहाँ सब रुकि जाओ। अरे हमरा खातिर, हमरा कारण अहाँ सब किया जहर खायब? आँय? अरे जहर तऽ हमरा खायके चाही, हमरा मरैके चाही, से अहाँ सबके एते ई के छियै? कष्ट देखियौ। के छियै अहाँ? लिअ अहाँके बिल। हाय, हमर बैग मिल गेल, मिल गेल, हमर बैग मिल गेल। इहाँ बैग चले बाबू। हाँ दाई, यह बैग छल। भाई साहब, कहाँ भेटल ई बैग? कहाँ भेटल? कहाँ मिलल ई बैग? ई बैग अहाँके कतौ नहि हमरा मिलल। अहाँके बैग हम ही चोरा के लऽ के गेल छलहुँ। चोरा? अहाँ चोरा के लऽ गेल छलियै? हाँ। सरकार, ई 5 साल के कमाई बैग में जोगा के रखने छलियै। आइ हाँ बाबू। दाई, पाइ मिल गेल, सब सामान मिल गेल। हम अहाँके बैग एहि दुआरे लौटबै लए अयलहुँ कि हमरा कारण अहाँके किया परिवार टूटे आ किया अहाँके बेटीके विवाह टूटे, ताहि दुआरे अहाँके हम बैग वापस करै लए अयलहुँ। आइ जाके महसूस भेल से चोरी करला कते पाप होइके, आइ जाके महसूस भेल। यो भाई साहब, अहाँ सब जते सजा दै के है से दऽ सकै छी सरकार, दऽ बहुत सकै छी। बहुत धन्यवाद अहाँके कऽ रहल छी जे चोरायल पैसा अपने वापस कऽ गेलहुँ हन। अहाँ से भरि के तऽ इंसानियत ककरो पास हेबे नहि करे। नहि नहि बौआ। सरकार, हमरा एहन पापी कोई नहीं हेतै सरकार, हमरा एहन पापी नहि कोई बौआ, नहीं हेतै। अहाँ पापी नहि छियै और अहाँके हम सजाय किया देब? अहाँ तऽ भूलल सामानके जे छै से घर वापस आनि देलियै। कहै छै जे सुबहके पंछी भटकल और शाममे घर चलि आबै छै तऽ ओकरा जे छै से भटकल नहि कहै छै, भूलल नहि कहै छै बौआ। तऽ जेनाकि हमरा आनि देलियै, आब हमर बेटीके बियाह भऽ जेतै। हाँ बहुत सरकार। बहुत धन्यवाद बौआ। हाँ, आब अपना बेटी के बियाह हम हंसी खुशी से करबै, नहीं तो हम जे है जिंदगी से जे हम हाथ धो लीतहुँ, बुझलहुँ? नहीं सरकार। उठा, उठा, देख उठा। देखू, आइ जाके पता चलल हन चोरी करे से की होय एकर नतीजा, आइ जाके पता चलल। पता चलल ने बौआ? आइ के बाद हम चोरी नहीं करब, आइ के बाद चोरी हम ककरो नहीं करब। सही, हम इएह कहै छी जे जते दिन अहाँ पीछा चोरी करै छलियै, जेनाकि हमर सामान सब चोरी कऽ लेलियै, लेकिन आब अहाँके जे छै से भगवान मति बदलि देलखिन। आब एहन काम कहियो नहि करब। अपना मेहनतसँ मजदूरी कऽ कऽ जे खायब, एके पैसा रहतै, अपना पसेनासँ खायब, लेकिन अहाँ केकरो चोरीके धंधा नहि करबै बाबू। आइ दिनसँ एकदम साफ भूलि जाउ। ठीके कहै छै चाची, आइ के बाद हम चोरी नहीं करब, शपथ खाइ छी, आइ के बाद चोरी नहीं करब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, आँय, जे अपन कमाइ से तरक्की नहीं कऽ पाबै है ओ चोरी केला से की है? आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी चोरी नहीं कखनो करब। अरे ककरो घर बसाबैके कोशिश करब, ककरो घर उजाड़ैके नहि। जे गलती हम केलियै ओ गलती अहाँ सब कखनो नहीं करब।